अगर आप ऐसा वीडियो देखना चाहते हैं तो हम लोग डेली ऐसा वीडियोस लेके आएंगे। तो आप ऐसा वीडियोस देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, और कमेंट करें, कमेंट करें और खूब सारा शेयर करें, खूब सारा शेयर करें, बेल आइकन दबा दें। आरो तोरी तो तोरे कमाई पर तऽ सारा घर परिवार गार्जियन तोही छह कि हम छियै। वही दुआरे कहलियो अपन नीकसँ अपन राजपाट चलाबिह, बाबुओ के देखिए, आब बूढ़ भेलो, बाबू से कोनो मतलब जे छै से लड़ाई झगड़ नहि करिह। नहि नहि करबै, चल चल अरिया दे। ठीके छै, हमरा कनिए तोरा अरिया दे। आ की अरिया देबै? लगे मे से घुरि जो, हम चलि जेबै, गाड़ी चलि एल हेतै। हेतै भैया, हेतै। हेतै हेतै, ला नीके रह, नीके रह। नीक जकाँ नहि आबैया। हेतै हेतै। सुनै छै ने ये? हाँ, चल गेल। हाँ? चलि गेल। एकरा तऽ रहै छै ने, भैया गेलै तऽ अहाँ नहि सुनलियै जे चलि हाँ गेल? हाँ, सुनलियै, सब गप सुनलियै, बुझलियै ने? जे जे सिखबैत रहै से करनाइ कोनो काम नहि छै, बुझलियै ने? तऽ हम की कहै छी अहाँके जे कथी करै छियै? कोनो जरूरत नहि छै। कथी छियै ओकर बेटा के अथी करबै, देखबै सुनबै? हमरा कथी हेतै? ओइसे दबर हेतै कमाए के ओकरा खुएतै, हमरा कोन काम छै ई? बुढ़वा सुनतो की कुछो ने बाजतै, की करतै बुढ़वा हमरा? मन मे राखू ने। मन में राखू ने, एको जते चीज कहलक बिसरि जाओ, एते ओइसे गाड़ी नहि सोचब, नहीं तऽ बुझला फेरा। आब गेलै उ, मानि लिअ गेलै कतऽ बौआ? कहत हमरा की, तऽ हमरे जन्मल छी, तऽ हमरा हम राखब ओकरा आ ध्यान देब। गेलै तऽ कतौ। ओना तऽ एकटा बात ठीके कहै छी। कथी ठीके कहै छी? कोनो अपना आरके बेटा छियै। वएह तऽ। भैया भैया फोन केने छै। ओकरा कहल नहि हेतै फोन काटू, जरूरी नहि झोंकलो। कहि देलू ने, काटू फोन, काटू। कहि दै छियै कनी कालमे करबै। नहि, कनी कालमे करबै। मोबाइल बंद करू, बंद करू मोबाइल, से कहि देलू। अच्छा सुनू ने। हाँ। तऽ कनी नाश्ता की लौ ने, खेतियै। हाँ, खेबै ने, पेट तऽ अथिये रहिए, अजबाइ रही। छौड़ा एलै, ओकरो एतै तऽ ओकरो देबै ने कनी। जरूरी नहि छै, कर्जा नहि खेना छियै ओकर माय बाप के। हाँ। हमरा तऽ बड़का अथी लागै। आब कोना तऽ कहबै तऽ कहै छै कनियो नीके ओ छियै तऽ आखिर ओकर जनमल, हमर जनमल तऽ नहि छियै। अथी छै ने या कुर्सी आरो? अलियै यौ। रौ मुरहा लै छियै। भैया देखै छियै फोन करै छै चप चप भैया। ला। आब अखनी साल मोबाइल ने पकड़ू, खाओ। फोन करै छै फोन, मंत्री जी छियै। आ वएह बौआ दए कहैत हेतै बौआ एलै बकरी लए कऽ कि नहि? हाँ, नहि एलै, चढ़ेतै कोनो चाहे ओकरा भरि दिन बकरी चरबै लए, बुझलियै ने? खा लिअ फटफट, ये हम सब काम करते, बुझलियै? एना सुनू ने, एना यहाँ ने काम करै छै। कथी? लोगक कनिया जे छै नाश्ता दै छै आ लग मे घर वाला लग बैठे छै। आ वहाँ जे पट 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 बैठ लै छियै, भागल घुरै छियै। की कहत? खाओ ने, जल्दी जल्दी खाओ ने। ओ छौड़ा लग नाश्ता राखि देने छियै ने। बाप रे, बड़ ध्यान छै, जरा जकरे जन्मल है खसुआ नहि तऽ ओ छोड़ा दे ने। हम की करै छियै? घरमे तऽ मुर्गा काम रहै छै, हम सकबो ने करै छियै। आब ओ छोड़ा छै, अपन सब काम करतै, बुझलियै? से तऽ ओना जे कहै छियै ठीक छै। आब मतलब ओ अपन जन्मल जे कहियो अनकर जन्मल, फेर अनकरे जन्मल हेबे करै छै अहाँ की? बड़ी बढ़िया बात। हँ, ओकरा से सब आ काम। तैयो देखैत रही ने बुढ़वा केना केना कर दै छै। ओहिने बुढ़वा कर दे, कते दिन रहतै बुढ़वा यौ? लेखाओ, हम तुरंते एलहुँ दुआर। सुन। बैठू दुआर पर, की लेबै? की लेबै तऽ खाउ ने अहाँ, देखै छियै ने छोड़ा आ कहलहुँ सुन, कहै छी बैठू ने, छोड़ि दियौ, काम नहि करबै। आ कहलहुँ आ हे मना तऽ कहबै तऽ अहाँ कहै छियै कोनो जाइते बा, अपन बेटा बेटी जे हेतै आ मानि लिअ ओ तऽ अनकर बेटा बेटी छियै। कहै छियै अहाँ ठीके कहै छियै। कोनो हमरा एकटा बात कहबै ने, अहाँ बड़ी समय समय पर हमरा बड़ा चेतना बात सब दैत रहै छियै। आइ मानि लिअ ओ यदि अगर रहतै तऽ हिस्सा तऽ लेतै। लेतै ने हिस्सा? लेतै ने। आ भैया के बियाह तऽ आब नहि हेतै। सा भैया एतै ने। पाइ छोड़ा का काम करबै ते करबै ते दुख देबै। बकरी के करै छी? करबै, सुनि ले, रुकू, नीक से बान्ह बकरी का। देखे फेर बकरी भागि गेल। रे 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 तोड़ दे रे रे हेरो वना तू सान टिड़बी सब बड़ा नी नहीं देखबी। हम बकरी जे गेल रहो काकी कहल को ला देला त एहना बकरी के लाबै छी हाँ। तब बजत रहे जो काकी कोनो सुआ भागि गेलो। भाग कतऽ भागि गेलै मन ओना के घिसिया ए, घिसिया देख हमरा भीड़ से कहै छी तू। कहाँ किसका ए, एकर तऽ कहबे नहि भीड़ छै। से कहै छी हमरा बाबू जियत मे। बाबू एना बात सुन बाबू सुन ले आ, चुप न काटै छी कथी रे? नहीं छै। कोन पकड़ के मुड़ा मुड़ा ठीक है, मुड़ा दियो मुड़ा दियो हम जाब तक जियत के नहीं काट। ए नहीं का नहीं छै तू मुड़ा ले ओता बैठ ओता बैठ ओता बैठ तू अलग में ले बैठ बैठू हाँ, लागू। अलग में बैठ ना कहै छौ तो एक मिनट में रह जा थोड़ा कमर हाथ चा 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 हां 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 करत रहि जा दसन ए! दादा गो ए, दसन दादा कन्नड़ रे रे। अंगना में छी अय्या, कथी के हल्ला उठै छौ अंगना में कुछो हल्ला नहीं कथी हल्ला की छौ हल्ला नहीं? कथी भेलै अरे! अरे, हल्ला छियौ। हाय छोड़ न दियो नहीं खेते बैठ ना तो हां कथी भेलै भैया कथी भेलै कथी लहला अरे कुछो न भेलै चुपचाप रह पहला हमरा एकरा से पूछा दी बैठ कथी भेलै बुआ रे कथी भेलै कथी लहला कथी लहला नहीं कुछो भेलै कथी जाय के रे कथी जाके एते कपड़ा कोनो कौन सुतरा जैकेट चाहिए जो तक दुआर खड़ा रिया बकरी के बानिया निक से देखै छी, हां कह देलियो कहि का बदल ए दादा बैठ तू वहां बैठ रे या ना या ना एतऽ या ना अरे अरे रह भैया गो रह तू एतऽ बैठ भैया तो रुक ना तो रुक ना ई केलकै किया केलकै से समझा कर भैया समझा कर तो हम चुपी ना ए तो चुपी ना मारियो ने हमरा लगा छन छन कर जेबा हमरा न बैठ केहन आदमी छै तू मंगनी में कनिया मुंह लगता भैया भैया रह दे ओकरे पर हमरा मुर्गा को हम गर्दन पकड़ के चाय पे देबै कहियो से अहाँ बुझ लेती भौजी ए छोड़ दे ने दादा छोड़ो रे अखनी छोड़ दी दादा को भरो। अकेले हेतै ने कखनो तब पता चल दादा दादा चुप रह नहीं कानो नहीं कानो बोला नहीं कानो छोड़ दे भौजी ए बुढ़वा बूढ़ सूढ़ छै बुझलियै ए कनि एकरो बच्चो पे कनि एक दिमाग मत राखू ए कम अरे भेलो की कर तू काट दादा दुआर कर मार दुआर का वो बाप का धार न जे दुआर खड़े है जब अरे आ तोर पापा के के बात है रे? आइए गेल सर कट करू तो ए जो कथी रे दादा, खनी खेबी? खनि लटो दादा गौ त जा रे जना पेंशन उठलिए से हो ले ले अरे बा तू काम नहीं बोली तोर हाँ बढ़िया से जे कहो से तब काम कर बोली हम अरे काम है कते करते एगो दादा है दादा हमरा मारे छै चुप रह, चुप एकटा रह। सही में देखै छी बहुत भंगला गंजी पहिन पहिरनो ओ तो खातिर हमरा भीख मांगे पड़ते हम बाबू हमे गो दादा हमे तो एते कपड़ा पहिरने छै, जा रहे छै ई बच्चा धिया पुता आदमी सोरा जा एकटा रहे शर्ट नहि छौ पुरना हम रहै छै गाम में हमरा नहि देखल जाइ छै बात आब बजबै कोनो बात नहि देखल चाची की की केली उ फटला बकरी के तार रे बकरी ये सब तोरा जान बचे तो लेकिन दादा जे कुछ कह हम परोछ के बात कहै तऽ डाँट जतऽ तर कापै छै भौजी के मन बड़ी डा छ लेकिन जे कुछ कह बड़ डा छ जहिया की से हम करबै देखै छियौ, कहू, जहिया से हम हम देखलियै कते हँ करबै? अंगना से भैया गेल तहिया से एकरा हम की कहबै मोर बाबू लेकिन के- उ तऽ धनि तोहे छ ने तऽ कुछ कनि मनि ओकरा कनि मनि जान बचल छै तऽ कहिया एकरा खा गेल ते मारि के उ तेहन छ की कहब बाबा क्या दिन आबै क्या दिन आबैत रहे गंजी तंजी नहि रहे परिवार के कहिए दियो खाय पिए दियो एकरा ई फूल पेली की केली पगला तऽ की भेलै ओ ओ पेन घर में छै उ छोड़ा देलकै ओहि दिना उ छोड़ा रुक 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 पैसवा भेटलै कहलकै कि ले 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 दए दी आ तऽ हम आबै अरे बारे चाह पी बा तू अपन जे छौ ने जे कहना छौ बुझली ने जे कहना छौ से काकी के अपन काम कर दी बुझली काम नहि करते हम ककरो बाप के गुदा धार नहि दै छी एगो गद्दा मारते काम नहीं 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 कुछो करते तो मारते हमरा हम बाबू। चाह पी के कुछो आबै कुछो कर दी बकरी तकरी करके खोल के कोनो चीज गसा तोसर अपन घर करते देरे कर दी रे गुलिया वायर दे कल को दूचे आगो चल कने अपनो के चल चौक पर चाय पी के गाजा पी के जेबे कते दिन रह एकर दुख हमरा देखा जेतै हम कुछ दिन में मरि जेबै की कर चल ओने चाय ताय पीबे सिगरेट बीड़ी पीबे चल ओने मत अरे बारे जो जो कल को काकी बढ़िया से कर बुआ बोली बोली आबै छियो हम लोग तुरंते आबै छियो कान नहि बाबू हे नहि कान। कान भी नहि तऽ हमरा भी बड़ी तनी बुढ़वा कानै छै नहि कान छोड़ दे नहि कान नीक से अपन बोली ने जे कल को से कर नहि कान कान नहि कानू बाबू ये तो आवे वाला टाइम छौ तोरो पप्पा एतो बुआ एक दिन में ये तो फोन करे तोरो हमरो करना रहे कहलकै ठीके छै ने तऽ हम कहलियै हँ ठीके रहै छै आब कथी कहबै ओकरा तू वाला बात बाहर में रहै छै टेंशन हेतै आ ओकरो। बेसी ठंडा लगतौ तऽ हमर वाला भोटिया तू बढ़ लिया मसाल पर राखल अछि ले आ दादा ला सुतबे कर छै हाँ, टेंशन नहीं दादा ला रहे। जो है जे कल को झाड़ू ताड़ू मारते बोली तन तो मारतो भरि जेतो तो नहि जाउ जाउ काम कर ये तो हमरो आबै छियो हे बोलै छै बोला दियौ ने। बढ़ै छै ओतै से आबै छै जी लप लप आबै छै। कथी की खेबै? तोरो कनी दबा। ए, पहिले काम कर ने, पहिले काम कर ने तब खाइया। ई गमछी, ई गमछी कथी ले लेना ई छै? नहि गमछी गमछियो के राख दियो पर। नीक से बोल ना। नीक से बोल। देखी केना के मार, ओना के मार छै, ओना के एना के मार, एना के एना के एना के मार बता। एना सुनू ने। कथी कहै छी? लेबै। सबसे मुड़ी सौंसे। अरे अरे हाय दै छै मुड़ी कान पर छन कान पर। रे रे एना कर के बाहर आइ छै, एना कर के तोरा टाइम को एना के बाहर, एना के ले ना मन नहीं लागै छ बाय बाहर ना जल्दी मुकी टुकुर धर लागै छी। ई छोरा मना नहीं माने वाला छै रे। त काम करे लगे छै, काम करे ले, काम काम कर ना खाय में की सुरता दै छै? सुनै किया ने छी? सुनै किया ने की छी? करे सब घर में। अरे बाप। यौ एकरा दियौ मुंह में के दए दियौ, परसा टाक दए दियौ। एकटा तऽ चमन आबि छोड़ के चलि गेलो, हमर कपार पर सौंप के चलि गेल छौ। रे रे उ फटला रे ते अंगा जे रोटी ले दी नहीं दियो। कथी ले पिनते से पिनना छै तऽ आब कते अंगा पिनते ए कहै छै ना। लोर चुबाबै छै लोर। बाहर ना लोर की चुबाबै छै? बोल दियो। बाहर ना बाहर कते दिन हमर कपार पर अथी करे खेबा कते दिन? छोड़ दे छोड़। बाहर ना। अलियो। छोड़ दियो छोड़ दियो। हे, ले फोन साइकिल। करी गेल छै, फोन कहै छै मन से बाहर आ दुआर खड़रिया गो आ घूर कर दियो। ताकै छी वो ना, ताकै छी वो ना। हाँ, ताकै छी। नीक से बोल ना। ले दे कनी। आ, चल ले ले बाहर हम आबै छी। अरे कनी अल्लाह का हाथ रा ले ले ले। पहिले बाहर दियो ना, बाहर दियो ना ओकरा खाय कनियो ला दे आबै दै छी। जाओ। ले ना भेलो ना भेटता खेलो ना बापा हुड़िया रे। तू तऽ हमरो नहीं जे छै दे देबही। कथी कथी तू कथी ले मार सका हो? कथी ले मार सका? मारबै ने तऽ ओकरा गोड़ ना लागल। ता हमरा तू गाम में रह के तू हेटा की बुझा छै तोरा के? तू से से एक टा टहल नहीं करै छै, एक टा टहल। ए रुका दादा, तू रुका तू ना रुका। ना हम रुक ले ई छियै। बात के अब हम देख लेलियै अखनी। एकटा टहल सामने के नहि बात छै करै। अखनी। की भेलो बोरे? कथी भेलै? रे कल मन देखी छोरा के मार, देखी त देखी त केना मारना छै, देखी त केना मारना छै। देखी जट साधु हमरा ना, ना, हम- दशा की की ना अखनी हमरा अपने हम आँखि से देखलियै दादा, अखनी आँखि से देखलियै हम। आ त तू जाकर आबऽ बैठ, आ त तू बैठ। त अखनी हम एकरा हम अखनी हम कहै छियै एकरा से हम एते दिन में नहि कुछो बजै छलियै। एकर बाप जहिया से गेलै तहिया से ई दुनू प्राणी एकरा हम बड़ देखै छियै। हम आब हद से दादा मुँह पुरखी ए, नहीं तू कर छी ना। अहाँके गाम में छै तऽ अहाँ कतऽ छै? हमरा घर असी पड़ोसी किछो ने छै एकर मतलब गाम में। ए, कथी कहला छै? कथी कहला छै हमरा? भैया हो भैया, गोर लागै छियो भैया, गोरे नाम रह भैया, गोरे नाम रह। कथी भेलै? कथी भैया। कते हो हल्ला? नहीं कुछ टाइम छलै तोहर भागे छलै भैया, जाइ छै चलि एना तू गाँव सँ बाहर सँ। मिलाइयो के कहब, बुझलियै ना? कमा के भैया ओ की करबै कमा के यार तू? कमा के लोग सब कथी कमा के करतै? चला दो, मर जा भी खा के नहीं जियो जिंदगी में आब। आरो से लबर लबर नहीं कर हमरा दुआ भैयारी में। हाँ। का भैया कहै छै हमरा में की भेलै? जा देखिए एकदम अंगना में, जा देखिए बौआ के, देखिए तू अपन बेटा के, जाके हालत देखिए, जाके अंगना में देखो जाके। अंगना तऽ अंगने मे छियै। जाके देखो या दादा के कोरा में देखो अपना केहन सूट बूट पहिरना छ, 10-10 हजार के, 10-10 लाख के। अना सुना सुना। छोड़ दे ना, नहीं चेक कर बेटा। बूढ़ में कते चलती छै देखी। दादा करै दादा छोड़ दे छोड़ दे। करै ए कहि देतै फांसी लटका देतै। रो न कते चलती मे बजबै। चुपू ना। ओ। बाजू ना। ओ लोग के बता देबही कि नहि बता देबही? हे भौजी, अहाँ के चुप जा। हमरा अठिन से चलि जो। हाँ। नहीं देखल जाइ छै, नहीं देखल जाइ छै या। नहीं सुनल जाइ छै, नहीं देखल जाइ छै लग में घर से। एगो पुलिस ने पता। दादा दादा। की भेलै? की भेलै? दादा दादा देखो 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 तऽ हालत ई देखो। एकर कोन दशा छै? एकटा गप कहत आना सुना ने कहै छ तू जे कामना से नहि काम चलतौ। दादा स्थिर हो ना, स्थिर हमरे हो ना। कमेला पते शान टीवी ओकरो से बाप भेलै। ए, उठा तऽ तू। जेना कुहलकै कोइ। ओए, आओ दसन दादा, दसन दादा, ये ले ओकरो बाप हे। भेलै, आब देखो ना तू चुप चाप रहो ना। हमरे कपल हम कमेलहा पर ए, तू मगिया जे जो कुछ ने बजा सकबी हमरा पता के दशा पानी काल्हि जे चलि जेतौ के राखतौ ए के अथी देतौ ए भैया देखो तऽ गंजी हाँ, बे। ई गंजी की छी रो देखलियै इएह बात तऽ कहै छियै हम ही कमबै छियै तऽ ई पूरा सब कुछो चलै छै रे आ हमरे बेटा के ई दशा हाँ, लड़का लागल भैया। पैंट शर्ट गंजी अगर नहि कपड़ा भेटै सब की छलै भेलै बाजारमे, ई तब नहि कीन के लाबै भैया सुनो ई तोरा भनसिया के लेल लबका लबका कपड़ा भेटै छौ आ हमरा बेटा के लेल नहि भेटै छै हड्डी, ए, देखै ये तऽ हड्डी, ए। सुनानी अगला ही लगबल हड्डी देखो, ए, यार, यार, धिया पुता एहने रे, अगला ही तऽ हम तोहर देख लेलियौ सब कुछ हमरा ए, बेटा के एहने सही रे। अरे लबका जे जान से थोड़ा गंजी खसो। एकटा गप कहतौ, ऊ तऽ कम से कम नहि देखलकै हमरा बेटा के तऽ तोरो टा तऽ कम से कम देखना चाही तू को मारत बोझ भाई आठी छियो गो चुप रह, दादा, चुप। करबो करतै तबो हेतै। चुप रह, ले दादा, आब तोरल का रो बौआ आब हम सुनि लेलियै सब कुछो देख लेलियै बुझली ने जा, जा से थर थर आब काँपै छै, अपना देखी बेटा के हम संगे लए के चलि जाइ छियै नहि रहबै अंगना घर मे इएह सब खूब के रह जा जा नीके हेतै इएह सब तोरो रे कह आब फैल भेलौ ने एना सुन आब फैल भेलौ ने केहन बढ़िया राखै छी भैया से तऽ देखलको सौंसे टोल के लोग केहन बढ़िया से रखने छी तू आ धिया पुता के नहि पूछै छै कुछो यौ, दोसर के जनमल के कतनो करबै ना तऽ ओहिना दादो के लए के चलि जेबै बौआ संगे दोसरे के नहि नहि जनमल दादो के संगे लए के जेबै, चल बाबू। अच्छा, चलू। अखनी तऽ कनि पैरुख छौ अहू से पैरुख घटि जेतौ तऽ तोरो अहू से बेहतर दशा बाबू दादा या पोता का रिश्ता दुनिया में पर पर देख ले देख ले ले जो तू अपना घर वाली के लिपस्टिक आ सैंडल किनियो खरीद के दलन भैया बाहर में कमाए मकान बना दलन ना। खूब ओकरा दौड़िया लगा घर द्वार बना जोड़तै ना जोड़तै कि अपन बेटा के जो ने देखो हाँ तो खूब कमे आके दौड़े छ हम देखने छियै ने से। कोन सुआइत कहि देलको तोरा अरे तो जो ना लाबि दिए शोरूम में से लड़का लड़का पीस सौ हां हां हम जाइ छियै अपना बेटा के बाप पे लए के जो।